काकी अलबत्ते, डगर चलथि मुदा सत्ते। इहो काका काकी अलबत्ते, डगर चलथि मुदा सत्ते। पोखर हो या हो खत्ते, डगर धरथि मुदा सत्ते। इहो काका काकी अलबत्ते, डगर चलथि मुदा सत्ते। आहा, इहो काका काकी अलबत्ते, डगर चलथि मुदा सत्ते। नाथ एक व्रत महासुख लागत है, आहे तोहे शिव धरु नट भेष, कि डमरू बजावे। आहे तोहे गोरी कहै छ नाचे, कोना हम नाचब हे। आहे तोहे गोरी। ओ, भोला दानी, जाउ नहाउ दहाउ ग, कखन तक नचारी गबैत रहब? हे ये हम तऽ जे करब से करबे करब, मुदा अहाँ किया एहन कुदरी पुरान साड़ी पहिर कऽ आबि गेलहुँ? हँ, जाउ ने, नीक लहटगर नुआ पहिर कऽ आउ गऽ। आब एहि बुढ़ारी में हम पूजा पाठ पर ध्यान दिअ आ कि बनाओ श्रृंगार पर ध्यान दियौ? चुपचाप जलखै कऽ लिअ नहा धो कऽ, तकर बाद जाउ, चाहे ताश खेलाउ ग आ चाहे नचारी गाउ। ये नवारी में तऽ अहाँ ओहिना पूर्णिमा के चांद जकाँ लगैत रहै। ओहिमे शौक श्रृंगार के कोन जरूरत? शौक श्रृंगार के जरूरत आबे नहि छै। जाउ, एकटा नीक लहटगर नुआ पहिर कऽ आउ गऽ, जाउ। हे, देहमे बेसी आगि नहि लगाउ। छौड़ा मारे जकाँ कपड़ा जे पहिर लेलहुँ हँ, ताहिसँ अहाँ छौड़ा नहि ने भऽ जायब। तरमे तऽ बिया कारिये ने रहत। देखियौ, आब लोक की बुझत नहि बुझत ताहिसँ हमरा कोनो लेना देना नहि। हमरा लेल अहाँ सतत जवान भऽ कऽ रहू। हे, से जे करै छै से चिरायु जौवन सुख पबिते छै की, आ से कहै छी अहूँ करू। बेसी आगि नहि लगाउ देहमे, बड भऽ गेल आब सपना देखब। जाउ नहाउ गऽ, चूड़ा दही खा लिअ आ तकर बाद जाउ जतऽ जायब मटर गश्ती करे के लेल। से तऽ जाबे आइ अहाँ नीक लहटगर नुआ नहि पहिरब ताबे हम किछु नहि। एतेक नखरा किया कऽ रहल छी यौ? एहि दुआरे जे आइ हमरा मोन लागल जे अहाँ नीक सुन्दर नुआ छमकि कऽ हमरा लग पहिर कऽ बैसी। अच्छा, नीक जकाँ दू जुटियो बान्हि लै छी आ ओहिमे लाल पियर फित्तो लगा लै छी, नहि? आहा, शुभस्य शुभ्रम सोना में सुगंध। हे, जे कान सुनेलो से आँखि देखाओ ने। हाथ के कर अगिया ताल मनसा निर्लज नहीं त। अरे रौबा, ये हम ताल करै छी कि अहाँ? अरे हम तऽ अपन सिर्फ इच्छा व्यक्त केलहुँ हेँ। ई नव नव आरिस जकाँ ताल मात्रा तऽ अहाँ देखबै छी। जाउ ने, पहिरने आउ। हे, आब हमरा लहरल जाइया जे नवारी नहि कयल से बुढ़ारी मे करू ग। ये जै नवारी में नहि केलहुँ तैं कहै छी बुढ़ारी में करू, अवसर अइ, सुख भोगू। आब इएह सब करायब हमरा से, बेसी सपना नहि देखू, चुपचाप जाउ नहाउ ग। हमरा ई छुछ बिलाक झूठे के नहि नीक लगैया। ए साहब, ये हमर आग्रह के ये अलाप बिलाप कहि कऽ किया अहाँ नकारै छी? जाउ ने, जाउ कनि तुम सुन्दर नुआ पहिर कऽ आउ। तहन तऽ एहि बुढ़ारी मे एकटा घघरो आनि दिअ आ घुंघरू सेहो आनि दिअ। हैं? यदि अहाँके नृत्यक आनंद देबाक अछि तऽ सेहो व्यवस्था कइए देब। एहिसँ सुन्दर बाते की हेतै? आइयो आइ की भऽ गेल है? भोरे भोरे भांग खा लेने छी की? देखू साहेब, हम भोला बाबा के भक्त जरूर छी, लेकिन अहाँके बुझल अइ हम हुनकर प्रसाद नहि खाइ छी। तखन एना निशा में मतंग जकाँ किया गप कऽ रहल छी? जाउ ने नहाउ गऽ ने। से तऽ जाबे हम जे कहलहुँ से देख नहि लेब ताबे हम किछु नहि करब। एतबा हमरा नचबै के अछि अहाँके घुंघरू आ घघरा पहिर कऽ, तऽ जाउ ने अपन बहिन के नचाउ ग। ओ सब ओहुना छमक छल्लो सब छथि। ई बात के अहाँ कहाँ से कहाँ लऽ कऽ चलि जाइ छी? अहाँ अपन नैहर वाला संस्कार के बीच में लऽ अनलियै। हे, हमर नैहर पर जायब तऽ हम सबटा उकटि कऽ राखि देब। अब पहिले बीच में हमर बहिन के ई बात में अहाँ लऽ अनलहुँ, से ने अहाँ गलती केलहुँ। ये हम कहै छी जे ओतेक रास कपड़ा पेटी में धरले रहि जायत, की करब ओते रंग बिरंगक साउथ सीट सबके ओहिमे राखि कऽ पहिले के जाउ। हमर पेटी बक्सा में जे किछु राखल छै तऽ ओहिसँ अहाँके किया खुशी होइया? हम अहाँके पेटी की बाकस ताकऽ जाइ छी कहियो? अरे हमरा लग में कोनो पेटी बाकस अछि? सब किछु तऽ अहीं लग में रहैया। नहि अछि तऽ राखू, जहिना नाम तहिना भोला फक्कड़ बाबाजी। ये हमरा बुझल अछि जे अहाँ कपड़ा लत्ता के मामला में बड़ धनी छी, अहाँके भरल अछि सबटा, तैं कहै छी ओकरा निकालि निकालि कऽ पहिरू, धरले रहि जायत। हम अहीं जकाँ हौहासल लोक नहि ने छी जे जते कपड़ा भेल से पहिर कऽ धुसि कऽ पुरान कऽ लेब। एखनो हमर पेटी में निकालल जायब तऽ दर्जनो भेट जायत। ये कपड़ा लत्ता ओरिया कऽ राखब ई एकटा नीक गुण भेलै, मुदा ओहि कपड़ा के भोग नहि करब, ओहि वस्तु के भोग नहि करब, ई महा अवगुण भेलै। तैं कहै छी जा अहे एकटा नीक लाटगर नुआ निकालि कऽ पहिर कऽ चल। यौ आइ किया ने जिद धेने छी? कहलहुँ ने नहि पहिरब तऽ नहि पहिरब। आब हमरा बेसी भुकाउ नहि। हम अंतिम बेर पूछै छी, पहिरब कि नहि पहिरब? किया नहि पहिरब तऽ तोप से उड़ा देब? से हम की करब नहि करब ओ तऽ हम बाद में सोचब, एखन अहाँ की करब से कहू। अहीं जकाँ हम नीच नहि ने छी जे कहब नाचू तऽ हम नाचऽ लागब। एकर मतलब हम इएह बुझी जे आइ अहाँ हमर आग्रह नहि मानब? से अहाँके आब जे बुझऽ के से बुझू। ठीक छै, अहाँ ओ करू जे अहाँके मोन करैया, आब हम ओ करब जे हमर मोन करत। ठीक छै। कतऽ जाइ छी? हम कतौ जाइ छी ताहिसँ अहाँके कोन मतलब? बिना मतलब के गप लऽ कऽ घर से बाहर जा रहल छी तऽ बुझि लिअ, लौट कऽ जायब तऽ हमरो मुइल मुँह देखब। हमरा लेल आब अहाँ मुइले सदृश छी, जे मोन फुराइए से करू। अहाँके सब ताल मात्रा हम जनै छी। कहै छै केदन डराबे थूकसँ, एता तऽ घरे ने घुरि कऽ मुँह केना जिद कऽ देली। एना भऽ कऽ आग्रह केलखिन हमरा, सेहो कथी लए? एकटा नीक नुआ पहिरेके लेल। हम लीलोह कऽ देलियनि हुनका। कहू तऽ हमरा एना नहि बाजऽके चाहै छलै, हमरो बड्ड खराब आदत अछि। एतऽ तऽ कतहु मोहल्लेमे एना करै छी, जाइ छी आब सबसँ पहिने हुनकर एकटा पसीनके नीक नुआ पहिर लै छी, एथिन तऽ हुनका मोन प्रसन्न भऽ जेतनि। साँझ पड़ि गेलै, एखन तक नहि एलखिन हँ। सगरे कॉलोनी के लोग के पूछ लेलिए, क्यों नहीं देखलकनि हुनका। हे भगवान, हे दिनकर दीनानाथ, की करू किछु नहि बुझाइया। हे भगवती, कहुना हुनका घर पठा दिअ, अहाँके पातरि देब। की करू से नहि जानि। जाइ छी कहीं पार्क में ने तऽ अथिन बैसल, जाइ छी छत पर से देखै छी। महादेव, कहुना हुनका हमरा भेटा दिअ। काल्हि 1000 महादेव बना कऽ हम हुनकेसँ पूजायब। हे महादेव, हे महादेव, महादेव। ताकि एलहुँ, अहाँ कतहु नहि भेटलहुँ। सुनू ने, किया एना रुसल छी? उठू ने यौ, एम्हर ताकू हमरा दिस, एना नेना जकाँ लटझाड़ नहि करू। एम्हर ताकू, एम्हर ताकू। चलू ने, भरि दिन हमहूँ भूखले रहि गेलहुँ, अहूँ भूखले, साँझ पड़ि गेलै। चलू ने, भूख लागल अइ अहूँके हमरो। चलू चलू। तऽ ठूसि लैतहुँ ने, हम हाथ पकड़ने छलहुँ हेँ। हँ, हम मुइलो कि जिलो ताहिसँ अहाँके कोन मतलब? यौ एना किया बजै छी? अहाँके बुझल अइ ने जे हम अहाँ खुएने बिना कहियो नहि खाइ छी। एहन किया फोन बजै छी? तऽ बुझि लिअ जे हम मरि गेलहुँ। अहाँ राड़ मोगी साढ़ छी, जे मन फुराया से करू, जाओ। चुप रहू, एहन असर्ध बात किया बजै छी? अहाँ बिनु हमर कोनो संसार अछि? हम अहाँ बिना अपन जीवन के कल्पनो नहि कऽ सकै छी। भगवान के कहै छियनि जे हमरा सदबे उठा लेत जे मुक्ति भेटत। हम अहाँ बिना कल्पने नहि कऽ सकै छी जे हम जी सकब से। ई आब के झूठा विलाप करै छै। एक तऽ आग्रह केलियनि से तऽ मानबे नहि केलियै, आ एतऽ एलियै है कल्पना करै छी आ फल्ला करै छी। एक बेर आँखि खोलि कऽ हमरा दिस ताकू ने, तऽ केना बुझै छियै जे हम अहाँके आग्रह नहि मानलहुँ है से? से तखने जे अहाँ हमर आग्रह मानि लैतहुँ, एना भरि दिन दुनूके उपास नहि ने करऽ पड़ैत। एनामे अपन मुँह देखलहुँ हेँ? हमर एना तऽ अहाँ छी, अहाँ देख लेलहुँ तऽ हमरा भऽ गेल पुष्टि। आइ भरि दिन एहि खातिर जे निर्जला एकादशी भऽ गेल हमरा सबके, से तऽ नहि ने होइत। स्वर्गो के अप्सरा से सुन्दर लगै छी अहाँ। चलू, एहिसँ पेट नहि ने भरत। चलू नीचाँ, आइ तऽ अपना सबके एकादशी के निर्जला व्रत भऽ गेल। से आइ तिथियो निर्जले एकादशी छै। ठीक है। हाँ। से कहितो भोर में। तऽ तखन एते सुन्दर सजल रूप हमरा नहि ने भेटता। एह, बड छी अहाँ। से तऽ हम छियै। चलू। झनके काका रुसनी काके पहले झगड़ाट ना मैनी। रूस फूलिया मौसा मौसी खोज पुछारी प्रेम पुजारी, नछन कैचा खेत पथारी तैयो दोनों भोग विलासी। प्रेम पुजारी लीला धारी स्नेह दोनों में उपरा उपरी। दुनियादारी बड़ व्यवहारी करनी धरनी अलबत्ते।